भाई साहब हमको वोट दीजिए, वोट के टाइम में वोट लेता है और ये नहीं देखता नाला नहीं है, वो नहीं है। ये देश के नेता कैसा है, सब यहाँ के नेता सब है ना चूड़ी पहन कर आता है। क्षेत्रमे ई जे देख रहल छियै एखन जे दशा छै बहराके, ई छोटी बाजारके स्थिति जगह जे छै से तकर नजारा अहाँ सब देख रहल छियै। मस्जिदके बगलमे ई जे सामनेसँ स्कॉर्पियो आबि रहल छै, एकर हाल अहाँ सब देख लियौ जे पानि कतेक छै भरल। और एहिठमा जे स्थानीय लोक सब छै हुनका सबसँ बात करब जे एहिठमा सब दिनके इएह दशा रहै छै, सब दिन इएह स्थिति रहै छै। एहिमे सोचि लियौ जे एहिमे जे व्यक्ति जाइत आबैत हेथिन एहन समयमे, एहि बारिशके समयमे, हुनका सब सबके हाल की होइत हेतै। और हमरा सबके संग जे ग्रामीण सब जुड़ल छथि हुनका सबसँ जे बात करब, हुनका सबसँ बात करब जे एहिठुमका की दशा रहै छै। जी भाईजी, अहाँ एहिठमा जे ई हालत छै बनल ताहिके बारेमे अहाँ सब की सब दिन के अहिना रहै छै? जिंदगी भर के लिए ऐसे रहता है, समझे कि नहीं? सालों के साल यहाँ पर पानी लगा रहता है। यहाँ के मुखिया सब होता है, सब देखे के बाद पैसा जेबी भर जाता है ना। मुखिया का वोट के टाइम में आता है, ओ भाई साहब हमको वोट दीजिए, वोट के टाइम में वोट लेता है और ये नहीं देखता नाला नहीं है, वो नहीं है। ये देश के नेता कैसा है, सब यहाँ के नेता सब है ना चूड़ी पहन कर आता है, ऐसे साल के साल रहता है। जब मर्जी का ही हाल है। आक्रोश जे देखिए रहल छै, सामने जे गाड़ी आबि रहल छै ओकर गाड़ी के नजारा अहाँ सब देख लियौ जे गाड़ी के की नजारा छै एहिठामका से देख लियौ। और आदमी सब जे आबि रहल छै से कोन दशा में आबि रहल छै ओ अहाँ सब जे देखिए रहल छियै। जे बाइक मोटरसाइकिल जे आबै छै ओकर देख लियौ, आधा गाड़ी पानि के अंदर डूबि जाइ छै। ई बहेरा के बाजार के ई हालत छै। आब अंदाजा अहाँ कऽ सकै छियै, सामने मस्जिद छै और एहिके पाछू जे छै से डेंटल कॉलेज सब छै, एहिके बगल के ई जगह छै और एक हाल देखिए रहल छियै। एहिके संग एखन हम और आदमी सब जे छथि हिनका सबसँ बात करै छी। भाईजी, अहाँके की नाम भऽ गेल? हमर नाम महताब भऽ गेल। एहिठामका जे ई हाल छै ताहिके बारेमे एहिठामका स्थानीय नेता सब नहि किछु करै छथि? नगर परिषद के विभाग से एहिपर कोनो काज नहि चलै छै? कुछ नहीं हो रहा। सब बरसात में इएह हालत रहै छै एहिठामका। जी, हमरा सबके संग चाचा जी सब जुड़ल छथि तऽ हुनको से बात करब। एहिठाम के समस्या बड खराब छै। अहाँके जखन बहुते मीडिया वाला एलै लेकिन मामला एहिठाम के नहि हल हो रहल छै। अहाँके नहि यकीन यऽ? जी हाँ बिल्कुल, चलै छी सब दिसन। और दोसरो एखन जे समस्या देख रहल छै जे कतेक घर आंगन नगर परिषद क्षेत्र के छै जे कतेक घर आंगन में पानि ढुकि गेल छै। एखन आधा घंटा पानि भेलैया ताहिमे ई हालत छै। आब अंदाजा कऽ लियौ जे बारिश जखन लगातार होइत हेतै तखन एहिठामका की नजारा होइत हेतै। और हिनका सबसँ बात करै छी जे एहिठमा जे ई पानि छै ताहिमे नगर परिषद सबके कोनो प्रतिक्रिया नहि? कोनो प्रतिक्रिया नहि, कोनो कोनो ई नहि। आइ 2 साल से इएह हाल छै। अहाँ तऽ देखबे करै छी। अहाँ परेशानी हो रहा है, लोगों को कितना परेशानी हो रहा है जो बेचारा कितना का जो है ना जा पहुँच नहीं पाया वहाँ तक। हाँ बता, हम सब एखन अंगना के हालत सेहो देखाबै छी अहाँके, जे अंगना सबके जे पानि घुसल छै सेहो अहाँ सबके देखबै छी। और लऽ कऽ चलै छी अहाँ सबके घर आंगन में और उम्हरका हाल अहाँ सबके देखा रहल छी जे देख लियौ। जी कहियौ। हाँ आराम से चलू, कनी देखियौ समस्या देखो। हाँ एकदम समस्या, समस्या की है देखो। ई नगर परिषद है नहीं, नाला छै एहिठाम, एहिठाम देखो ई समस्या है, देखो ई समस्या है। देख रहल छियै जे घर आंगन में कतेक पानि ढुकल छै से अहाँ सब हैया देख लियौ। एखन जे दशा छै आंगन सबके हालत से अहाँ सब देख लियौ। आंगन में बैठे हुनका पानि लागल छै। आब कहू जे ई सब आंगन में घर में आदमी सब रहथिन कोना कऽ से अहाँ सब नजारा। और आगुओ अहाँ सबके देखाबै छी ई बाजार के हालत छी। नगर परिषद क्षेत्र के ई बाजार के ई हाल छै। बाजार में का ई घर आंगन छै। ई कोनो पिछड़ल और अति पिछड़ल घर गाँव नहि छै। ई कोनो पिछड़ल और अति पिछड़ल गाँव नहि छियै जाहिठमा का हाल रहै छै तऽ आदमी नजारा के छोड़ि दै छै। ई घर आंगन के हालत देख लियौ जे इम्हर एहि गली में जे आदमी सब रहै छथिन से कोन दशा में रहैत हेथिन, ई नजारा पूरा देख लियौ। आ एहिके संग हम अपन कैमरामैन से कहबनि जे अंदरो के हाल देखेता अहाँ सबके, जे पूरा जे हालत छै से अहाँ सब सब गोटा देख रहल छियै जे की दशा छै एहिठाम। एहिठाम आदमी सब कोना के रहैत हेथिन से नगर परिषद क्षेत्र के तुरंत से तुरंत जे छै से एहि पानि के निकासी करबाक व्यवस्था करबाक चाही। लेकिन ओ सब कोनो एहि पर मे ध्यान नहि दै छथिन। नहि पुलिस प्रशासन एहि पर मे ध्यान दै छै, नहि कोनो सरकार ध्यान दै छै। खाली वोट के लेल जखन आबै छथिन तखने टा हुनका सबके मतलब रहै छै। एहि सब पर मे ध्यान देबाक चाही हुनका सबके। जानवरो नहि एना रहै छै, ई समस्या है एहिठाम। जी, एहिठमा सही बात कहलथि हम चाचा जी जे एहि सबमे जानवरो एहिसँ नीक जगह पर मे बैसै उठै छै, लेकिन नगर परिषद क्षेत्र के ई हाल कऽ के रखने छै एहिठामका नेता सब, एहिठामका मेयर सब। हुनका सबके एहि सब चीज पर मे बहुत बेसी ध्यान देबाक चाही। सिर्फ वोटे लेलासँ जनताके समस्याके हल नहि होइ छै। वोट लेलाके बाद ओहि जगह पर मे आबि कऽ देखबाक चाही जे ओहिठुमका की हालत छै आओर की केना छै। जे सामने छोट छोट बच्चा छै, कहू एहि पानिमे ओ राति बिराति ओ सब जे कोनो जरूरी हेतै तऽ राति बिराति एहि सब घरके आदमी केना निकलतै? अगर कोनो मजबूरी हेतै तऽ ओ केना निकलतै? छोट छोट बच्चा जे पढ़ि कऽ आबि रहल छै ओकरा देख लियौ जे भरि भरि डाँरके पानि भऽ जाइ छै बच्चाके, ओ केना कऽ आबैत हेतै, केना कऽ जाइत हेतै? सबसँ बड़का बात रहलैए। आओर बाजारके जे मुख्य बाजारके जे हाल देखाइए देलहुँ जे सामने मस्जिद छै, बगलमे डेंटल कॉलेज छै, ओहिठमा आदमी केना कऽ जाइत हेतै से नजारा देखिए लेलियै जे पूरा आधा गाड़ी जे छै से ओहिमे डूबि जाइ छै। एहिके संग अहाँके विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके संग हम शिवम कुमार चौधरी।